खा लै छी तऽ फेर बुढ़बा एतै तऽ फेर के करेतै। खाउ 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 खाउ। देखा देखा के मुँहे पर बैठ के खाए लक्षण है औरत वाला, एक कनी घर में बैठ के खा नहीं होइए। हिनका तऽ नहि तऽ जाके हमरा खाइत देखै छथिन ने, हिनका नहि तऽ गाड़ि पड़ि जाइ छै। ओ हमरा मिर्गी उठि जाय अहाँके खाइ के। छोड़ू, खाइ छी अलग बात है, पहिले कनि हाथ उठ के लाउ, कनि हमरा खाय लाउ। खा ले। हँ। अखन कहाँ बनेलियै अहाँ खेनाइ? अहाँ कथी कोचि रहल छियै? ई देखै छथिन बसिया छियै। बाप रे, तऽ बसिया जे नीर नीर के रखै छियै खाइ लए, आ हम बुझै छियै टटका खाइ छियै, तऽ एगो दूगो रोटी नहि बना दहो ये? हिनका एने तऽ भोरे भूख लागि जाइ छनि कि हमरा खाइत देखलखिन तें दुआरे भूख लागि गेलनि। ये अहाँके हम देखलियै कि एलियै हँ तब देखै छी खाइ। बना दै छियै ने, खाए कऽ बना दै। बुढ़ारी के शरीरे दवाइ बीरो खाइ छियै, बुझै छियै तऽ कम से कम दूगो रोटी बनल रहतै। हँ, खाइत देखलखिन तऽ हुनकर बुढ़ारीके शरीर भऽ गेलनि। कहथुन जे हमरा खाइत देखलखिन से आगि लागि गेल हमरा शरीर। ओते नीर है किया छियै जे बसिया बचि जाइ? जतेक बनायब ने, जतेक मोन है ततेक बनायब। अपना घर वाला कमाइ बनबै छियै। घर केकर कमाइ बनबै छियै? ये कमाइ है कोइ। काल्हिो सानी देखलियै हन, सानी लगबै लए गेलियै हन तऽ ओहिमे एक छिट्टा छलै। रहतै नहि तऽ? तऽ कथी के कमाइ फ्रीए मे आबि जाइ है? जे धुने पड़े है तब होइए। जाउ तऽ एखन ठीक छै ने, हम खाए के तकर बना दै छनि खेनाइ। खेनाइ छोड़ुआ, बनाबू के पहिले पंखा मारि के मुँहे पर जहन तूरा पर चलि जाउ ने खाइ लए, दूरा पर जायब ने, जब तक मोन हैत ततऽ जायब खाइ लेल, ठीक छै ने? हिनका हाँ। पूछि कऽ जायब। हम लोग को के हम खा रहे हैं, खा रहे हाँ, हैं तऽ चिल्ला चिल्ला के नहि खाइ छै दुनिया में? सब खाइ छै तखने जियै छै। हाँ तऽ कायदा हम कानून अकेले है। नहि छै औरत खाइ के छी। कायदा कानून होए खाइ के। के सब दलान पर या ककरो अंगना में जाके खाइ लए बैसल छै? अपना घरक मुख पर खाइ छी। हाँ? हाँ तऽ ई लक्षण है, मुँह पर बैठ के लक्षण है। लक्षण रहतै नहि तऽ? हाँ, कथु ने जे हिनका बना कऽ दऽ देबनि तखन बड़ नीक। हाँ तऽ आ कनि नीक लेट केना? भऽ गेलै तऽ अथी करै छै। हाँ तऽ अहाँके पेट है, हमर कथी है? पेट। हमर कथी है? हम कहलियै जे हम खा लै छी तकर बाद बना दै छी। हम अपने अपने कहिते रहियै, हाँ। अपना मोनमे सोचैत रहियै। भरि ढीर कोचि लेब, तकर बाद जाके सुति रहब, कहब अलसा गेल जे हम। अलसा जेबी। आब खा या चाहे नहि खाय। नहि बना के देबनि की कऽ लेथिन? हाँ, देखो। नहि देबनि बना के। कनको कनि जोर से की कहि दियौ, नहि बना के हम एकर देबै। नौकर दही छियै की? नौकर हाँ? छै ने। नहि देबनि बना के, तहन खा लो, खा लो। अहाँके तऽ की कहू अखन। हाँ, से हिनकर की ये। कहि हम से चलि एतनि तैयो हम देबनि बना के। हम जाइ छी मुँह- खाए के। मुँह लगाबऽ हमरा से बकवास की करा। करथिन? की करथिन? खा लेलियै तऽ अहाँके तऽ एनर्जी है। हाँ तऽ रहत ने एनर्जी। हिनका जो खाए के छनि तहन चुपचाप चलि जाउ कतौसँ, ठीक छै? चुपचाप। आ नहि खाए के हाँ। छनि तखन नहि देबनि के बना के। अहाँ हमर मालिक चुप ई हमर कह, मालिक, ई हमर मालिक से कहत न जिनका कहलक हाँ घर मालिक, मालिक के गार्जियन घरक गार्जियन नहि किछो नहि। ओहो। नहि किछु हम जानै बाप छियै, रे। किछु नहि जानै ये छियै। फन फनैला से नहि होइ। हाँ तऽ हिनको नहि कुदला से किछो नहि हेतनि, ठीक छै ने? किछो हम नहि। घर वाला कमाइ पर बता, मतलब छी राहो रानी भऽ कऽ मरद पुरुष भूखे टेवा है, औरत कोच रह तऽ कोचब ने ओय? हाँ, रफ्तार शरम नहि होइए से एको से रत्ती। आइ कनि काल्हि फेक देला से के नीक जमाना खा के ली। की भऽ गेलै जमाना पता के की नहि भऽ गेलै। है, कनि लिहाज तऽ करू। ई लिहाज ससुर करो। छियै, हाँ, ई ससुर लिहाज करो, ठीक छै ने? ई एक नंबर के निर्लज छै। बता बता। बताबू तऽ तहन की? तहन की ककरो ससुर एना बोले के करै तमीजे छै? ने। ककरो ससुर एना करै छै? घर में जाइ छै बर्तन बासन देखै देखियौ- लेल देखियौ। जे कतऽ की छै नहि छै, कतऽ हाँ, पुतहु खाइ तऽ अहाँ जकाँ ककरो पुतहुओ नहि ने है? हैं? हाँ तऽ जे नीक कोच छै लेतै हाँ, पहिले जे भोरे नीक उठि के। छै जाउ तकरा लग में जाउ, हमही छियै ने देखो, ओ हमही करबो। कनि कहि दे तऽ हाँ? तकरे लगै छै। तऽ तहन की, जाउ जब पूरा गौआ जाउ तऽ गौआ लोक हाँ, नीक छै पुतहु ने तऽ अहाँ गौआ छियै, हम जाउ। दोसरा के कहबै कि ई खाइ ले दाও, खाइ ले। कथी के पुतहु छियै हम? कथी के? हाँ, करै छियनि, बहुत करै छियनि। सनेता बहुत नहि गेलियै। खेलनि। माथा विषक भऽ गेल है। हिनकर माथा खराब भऽ गेलनि हँ, हमर दुश्मन के माथा खाय के खराब। है तऽ खाओ आ झगड़ा नहि करू, खा लिअ तकर बाद बनाउ। हम दूरा पर छी, बुझलियै? नहि खाइ छी हम, हमरा हाँ, खाय फेंक दियौ। ई तऽ चाहते छथिन जे कमाइ नहि तऽ खाइ पड़ै, नहि कमाइ तऽ पड़ै छै। हमे खाइ के दै छथिन ने सब चीज। ये हमर बेटे कमाइ है, ये कमाइ है। आइ बियाह के खान लेके तऽ खाइ लेबै। हाँ तऽ बेटा ककर? बेटा हमर। तऽ बेटा तऽ तक देखतो नहि करतो बियाह में, देखतो अपना बनि कऽ, अपना धोती में बनि कऽ। जमाना हाँ? बेटा कुमार कुमार रखै छै, शादी बियाह होइ। तऽ अहाँ जकाँ नहि ने करै छै तखन केओ। ये अखन अहाँके पता नहि चलै, जब अहाँके बेटा पुतहु होत ने, तब बुझबै हाँ, तब की बुझ- बीतैत रहै। अहाँ अहाँ वला चाय करबै ने तऽ तखन बिकतै हमरो पर। आ हाँ। बेटा पुतहु के नीक से ओरिया कऽ रखबै तखन नहि ये धन के हमरा एहन बुढ़वा तऽ खोजलो से नहि भेटल। हाँ? ससुर हमरा एहन खोजलो से बड नीक ससुर, ससुर के तऽ आरती उतारतै। दोसरा आरती। ससुर जकाँ डेंगबे के छी। आ डंगा के देखियौ ने, देखियौ ने डंगा के हम बुढ़ौरा तोरा बतबै छियौ। कर हाँ? मारब हमरा, मारब। तू हमरा मारबो ने बुढ़ौरा नहि तहन टुनकी वाली तहन टुनकी वाला नहि तहन। मुँह सम्हारू, हम एक लफ्ज गाड़ी नहि निकालै छी आ शब्द नहि निकालि रहल छी। हाँ, अहाँ नहि पटर देबो खाइ पटर लेल, निकालि नहि रहल देबो छी। खाइ लेल, जेकरा जे करै छै से कऽ ले, नहि बना कऽ देबो। देखै छ, हम जाइ छी आँखे अपने। हाथे जे नचै हाँ, तऽ छी। नाचब नहि तऽ, नाचब नहि तऽ। कोचू कोचू कोचू, बात नहि करै कोचू। छी। हमन है तू तो कोच ले ले, तू कोच ले, हम नहि कोचै देखै छी। छ, शरम पहिने। अहाँ कहै तोरा छौ, शरम होइ छौ बुढ़ौरा नहि बसिया तोरा भात शरम होइ छौ? खाउ। हँ नहि टटका खेता टटका बना कऽ दियन खोल हँ बनाबही पड़त बनाबू पड़त। हिनकर नौकर छियै ने बनेबे पड़त आ बना कऽ दऽ दै छियै ये बहस कनि कम करू हम एनाहितो चाहै छियै कि हमर नाम बदनाम नहि होय नाम- चाची, ई बड़का नाम छै ने बड़का नाम छै बड़का नाम छै तोहर नाम बदनाम नहि ओहि फरके होय। हमरा कोनो फर्क नहि नहि पड़ल यऽ हमरा कोनो फर्क ना खाय माल के तऽ दऽ देलियै। बहसबाजी केने छै बहसबाजी जाओ बहसबाजी केने छै ठीक छै ने फेर मुँह लगा मुँह ई रंग के छै खाइ देलियै ने चलि जाउ कतौ बाप रे की आरती तऽ आरती तऽ जो बुआ बुआ केहन बात बजै छै कथी नहीं रे तोरा एहन बेटा तऽ बुझी हमरा खोजलो से नहि भेटतै बुझली ने बड़ नीक बेटा छ बौआ हो ओहिके लेल हर लड़ाइ समय झगड़ा घर में तांडव होइते रहै छै की भेल हँ से बताबऽ ने होतो हमेशा जे छै होतो पिनाइत रहै छै भोरे उठि के भरि ठीक तऽ कचल कोनो बसिया भात आ कहलियनि खाय ला तऽ बनलियो नहि फुल्लो रानी बनेलही नहि बनेलियै, आँय? नहि बनेलियै जाइ छलियै बनबै लेल कनि की रतका खेनाइ छलै से कनि खाइत देख लेलकै ताहि लेल छलनी हमहूँ खाना खाय लिअ माल जाल के दऽ देलियै लऽ ले लऽ ले सानी पानी बनेने हो कहलियै फुलकी खाना रोटी खा। बनेने हो फुलल फुलल ई तऽ गलत बात है ना खाना बना लेती है ना अरे जाइ किया छै बना बनेती दै। बसिया भात तऽ पड़ले छलै दालि भात सब्जी खा लेलकै हन तऽ पेट सब गेलै भरि तू हो जे छै ना धिया पुता जकाँ जे छै खाली ढुसि ए, धिया पुता हैं? कमाइ छी बुढ़ौरा हमरा जाय के खाइत देखै छै कि बुढ़ौरा के आगि पड़ि गेल काल्हि नादी में दालि भात ओनाहिते सब्जी फेकल अतेक हँ तऽ बेटे छोड़ि देने अत्ते छलै फेकने बेटे अत्ते छोड़ने छलै अत्ते अही ने छोड़ने रहियै यौ हँ अही ने छोड़ने हँ। छलियै यौ कहू आब कनि मनि फेका गेलै तऽ की भऽ गेलै माल जाल तऽ अपने छै ने, हँ तऽ की भऽ बौआ गेलै? एक एक अन्न बीछ बीछ के लोग जमा कनी ओकरा हम नहि बनायब खेनाइ तेनाइ ठीक छै ने आ देख तऽ ओनाहिते थरिया में हम नहि छोड़ि देलकै कोई आदमी नहि हम नहि खायब हम नहि खायब रह दे दियौ बुढ़ौरा के बुढ़ौरा के बेसी हमरा खाइते बता खाइते आगि पड़ि जाइ अरे छै कक्कर गार्जियन ने घर में सहीते सम्हारे है कक्कर गार्जियन ने बजे है कनि शान्त रहबा शान्त रहबा हैं कखनो खाइत देखैया हमरा कि बुढ़ौरा एनाहिते करऽ लागैया अहूँ जे छै कैला एना जे छै हुनका से हम की करै छी से कहू ने पन्ना, खेनाइ ने छै से बुझल छै। देखलियै बुढ़बा के दिमाग जे छै ने आधा घुटना में चलि गेल छै हाँ हाँ रे हमर तऽ घुटना में हम नहि खायब नहि पियब छोड़ि दियौ नहि हम बनायब बीस सौ नहि तऽ पागल तोरा खा जे भूख लागै छ तऽ तू नीचा से आवाज तू ऊपर के लाबै छौ हाँ तोर बो के तऽ एकदम डीजे लागल हो कि आवाज जे सुन ले 50 रुपया तब हम एलियै हम देखै छी काम धंधा करै बुझल ने काम धंधा करै काम धंधा कहियो है तऽ कहियो काल के काम धंधा कहियो काल के बनि जाइ छै तब ककरो तू कहै छै नहि नहि ककरो अंगना घर में जाय एना समाज छिटा छाटा हम नहि करबै हमरा बुते नहि हैत कैल ठीक छै ने हाँ। इएह बुढ़ौरा कर- कऽ दै छै सबटा कम कऽ दै छै ने इएह घरक काम सबटा इएह कम कऽ दै छै वही चुपचाप बने ठीक छै ने हम बने तो खाइ हम नहि बनेबै, रह दियौ। हाय रे जमाना बाबू नीक छै कि नहि नीक छै एहि कपार नीक रहतै तखन से मुँह बीच बीच आके खाइ छै से नहि देखै छौ शौक से बनेलियै ई तऽ तऽ शौक से बनायल जाइ छै हो हाँ तऽ शौक तोरे आरके हो तऽ शौक रखल कर बुढ़वा बुढ़बो के बड़ शौक है लेकिन दाम कम रहतै तब ने। आइ, कल्ला पकाए कल्ला पका छै। कहियो और शौको से तोरा कोनो कल्ला नहि चीज बनाबै छियै दाँत नहि दर्द करे ए जब बुढ़ेबी न तू सब तब पता चल जेतौ। कोनो चीज कहियो शौको से बनबै जे छियै जे बड़ मोन शौक हर छै। चीज कऽ के नहि ओ खाइ हमही छै कहलियै जे बहुत दिन भऽ गेलै खेला हैं? हाँ तऽ बड़ नीक लगे हो ना आर 10 गो मंगा के खो लेकिन हमरा दस लग टाका कम से दस कम दोसर कुछ पेट झड़ी धऽ लेतै 10 टाका दस खेबै हो झड़ी धलो धलो मरि जो पेट झड़ी जेबे केहन बात बजै छै केहन बात बजै छै अयो हैं? खाओ बेटा ठीक छै केहन ने बात खेबो बजै करू छै? खेबो करै छै उएह ने दुआरे खेबो बुढ़बा करै छै झड़ी बुढ़बा पेट झड़िए झड़िए टन दऽ चलि जाय देखियौ सुनियौ कनि इएह पर हमरा संग लड़ाइ होइ छै बुझलहुँ ये ने लड़ाई वाला बात है नहीं बुझलिए जब बुझलिए कि बुढ़वा ई सब नहीं खाए तकरा लेल कुछ बना दिया अब हिनका लेल अलग से तोरा लेल बनाबतियै कथी एकरा बनाबतियै? लेल अलग से बनाबतियै कथी अपना बना लेल देतौ अलग से तोरा लेल बनाबतियै हैं? मलपुआ बना देतौ हैं? मलपुआ के रोट बड़ दै छै दोसर के शौक मनोरथ नहि बुझै छै सब भाई दोसर के शौक मनोरथ नहि बुझै छै अरे तऽ शौक हो तऽ कर हिनका किछु देबे नहि आ करै शौक के चक्कर में बुढ़वा के मारि दे मारि दे अच्छा मतलब मिर्चा रोटी खेला से बुढ़ा मरि जेतै तखन जेतै अरे छोड़ि दियौ ने कथी लए अहाँ अथी करै छियै छोड़ि दियौ अपन खाउ हम 20 बेर कहबै बुढ़वा के लग में हमरा खाना नहि देबै नहि नहीं देबै नहीं तू खो ना टोकला किया चुपचाप हम बर्दाश्त कर खाइ चली के खाइ चली अपन। ना, टोकनाइ खाइयो काल अथी छै, अपनो अपराध छै, रहै छै, टोकनाइ। निश्चित देख। सब। मन मसोर मसोर के खा रहल छै मन से जहिया करऽ पड़ता ने तहिया पता चलता बुझलक ने नहि बिना केनही में एते संपत्ति भेल हन करब की एगो बात ए। कहो जे की संपत्ति अरेज देलखिन ई हाँ कते संपत्ति अहाँके अरेज बाप दादा ही दऽ गेल से, आ कहि दियौ हमरा बाप दादा पर नहि जायके लेल ठीक छै ने नहि तऽ हम सबको काटि देबै नहि तऽ एना जे बजै छै ककरो अरे ओकरा पूरा पैसा किया भकभका जा जो ससुराल के बारे में कुछ कहि दै छियौ तऽ नहि ककरो जे उकटबा हक तऽ छोड़ देतौ तोरा हैं? बहु कटलक से एक बेर दबा दी। पुतहु सब हाँ मन तो लगाबै काटबे करब, ठीक छै ने? बेटा के आब पैसा अहूँके कमा बाप के तऽ मतलब ओ कटि देत, ई बुझलियै गई ने? सब जवान सम्हारतै। हाँ, पहिले अपन जवान अहाँ सम्हारि लिअ। कैला हम जे छै से भिड़ैत रहै छी और बेटा पुतहु मरि गेल छै, एक तऽ खाइयो हाँ, दै छै, मरिए अपना गेल करै छै, हाँ? सब उसरंडी भऽ तोरा गेल ले छै। सब मरि गेल छ खाली तू है जिंदा छ हौ लाज नहीं लगै सब छ उसरंडी भऽ गेल बेटा छै। पुतहु के बारे में एहन बजै छ हैं? अरे तऽ एहन कहना कि तोर वाला बाप मरि गेल सेहो कहि दे। हाँ, मरि गेलै, मरि गेलै बाप। हमरा कोनो ससुर नहि यऽ, मरि गेलै हमर ससुर। साला जहर घोरि के दऽ दी तऽ रात हम फरिया कनि में। शौक से जे छै मोटका रोटी बनाउ हैं दुनू बाप बेटे खाय केहन नहि यऽ दोसर पुतहु, रे, जहर उखड़ि हमरो कऽ। समय छलै हाँ? जे इएह मोट के हमर बहु बनबै रोटी मड़ुआ के हाँ तखन तऽ नीक लागल मसुरी के खाइए कि नहि। हाँ तऽ तखन तऽ उ उमर छलै, उमर छलै सब तऽ उमर। अहाँके उमर बीत गेल, हमरो सब उमर बीत गेल। हम हाँ? कहली, हम मना केली कि नहि बनाउ, बनाउ बनाउ। छौड़ा के नीक लगै देखो। नहि, घरमे जाके किछु होइ छै ने तऽ अहाँके अनसोहाँत लागैत रहैया, बुझलहुँ ने? अहाँके अनसोहाँत लागैत रहैया, नहि देखा बाजै छी ताहि दुआरे। नीला घर में देखा गा हाँ से दोसर दोसर घर के पड़तल जे करै छी से देखी ने ओकर बेटा पुतोह नेना कते मान। खा देबा हमरा खा देबा। ए, कोचना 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 हाँ, कथी कथी तांडव कऽ देने अरे पूरा। खाउ चुपचाप, बुझलहुँ ने? ओ कोन छै हुनका ओ नहि कोन खेता में तऽ कोन मारे हुनका बा अथी पिले करतै। के जाइ छै। आ कहि देलियनि हमर नाम नहि बीचमे लोक, ठीक छै ने? हम नहि किछु कहि रहल छी, जाउ, नहि जाउ, किछु जाउ, कहू। जाउ, बेटा। बस अपने तऽ हाँ कतऽ चलि जाइ हो भागि जे घरसँ। ओ तू बेमतलब में झगड़ा वाला बात सब बजैत रहै ये छ। झगड़ा के जड़ि हम निकालै छियै। नहि, हम निकालै छियै झगड़ाके जड़ि, हम जड़ि तऽ खोदि खोदि के निकालै छी कि बुढ़बा एनाहितो भागै या औ मरि तू जाय। खा देबा खा देबा। खो ना, खो ना, तू ही खो, अरे ना, तू ही खो। देखै छियै ने एना जे नाटक? एना जे फेक फेकै जे छहक अन्न के तऽ तैं अन्न अन्न रे जते तोरा बीपी चढ़े न ओहिसँ ज्यादा बढ़बे हाँ के तऽ एगो टाइम एतै जे इहो नहि मिलत, ठीक छै ने? इहो नहि मिलत। नहि मिलत टाइम आबिए गेल आब की है? हाँ तऽ आबिए गेल तऽ जाउ ने, जाउ ने, किया किया छै? देखी रे, जवान सानी फल के जो टेंगरी तऽ हमरो लाठी हाँ, देबै। लाठी लाठी से की करबै? चली। हम छोड़ि देब हम, हाँ लाठी नहि देखाबू जायदा। गप्पर गप्पर ठीक छै खेले ने? छऽ तऽ। लाठी नहि देखाबू जायदा। हाँ जतेक बुढ़ौरा हम बर्दाश्त करै छै ततेक बुढ़ौरा सिर पर चढ़ल छै। बस तऽ चुपचाप खा। खसुआ रे, आब नहि खेबो। बज्जर नहि नहि गिरा खेबो। देबै, बज्जर बुढ़बा गिरा टेढ़ देबै। तऽ टेढ़े। बज्जर नहि गिरा जेतौ, देबै। हाथ तऽ लेल हाथ ला नुकसान केला बाप। कोच तोरे पसंद तो बाप तो पेट तो में बाप बज्जर गिरा देबै, अगराही ये गिरा देबै। बाप दादा ने कह चली कि नहीं। कर बाप दादा नहीं कर। घर में हमेशा मुश्किल से पैसा कमाइ छी। खटखट पीते रहैया। हम दिन जाइ छै तऽ राति हम मे ठप्पा कमाइ छियै। ए पूरा अन्न के एहनो नुकसान छियै तऽ करै। थोड़ा से ज्यादा अनुभवी छी। चलिए हम पूछै छियै दिन बाप रे बाप, बड़का अनुभवी, बड़का अनुभवी। ओ अन्न के जे तड़पाबै छहक ने तड़प तड़पै छह ने। तड़पाबै छी जे छीट छाटि के जाते कल जे बात बाबा कमा तो करबा बखरवा छाना दऽ दऽ ना दऽ दऽ ककरो दोसर दऽ दे हैं? देबे करतौ, बाटबे करतौ, छानि छानि के बाटबे करतौ। हाँ, हम मतलब राज छल ने, ओहि सबटा हम बाँटि देलियै, बुझलियै ने? सबटा राज अहाँके बाँटि देलियै। कर कर कुटुम्ब करब भेज दे ओहे द्वारा तू बनेला। हाँ, तऽ भेजब ने तऽ। कते बुढ़बा? हाँ, हाँ। करू बढ़िया वाला पल्लू। तऽ बाथरूम में लेभरा लुभरा के ई नहि कहबै जे आब नहि भऽ रहल। कल कैसे ट्राई कर रहे हाँ कभी सेंस फलाफल हो जाए है एक मिनट है तो है अधिक घूर में जाए सेंस के फलम दियो दे भाई कत्ता से जो अभी दूर नहीं है। एकर रास्ता नीचा। इधर है, इधर है। एना कऽ कऽ पकड़ि। नहीं तो गिर रहा। चलो जा दै छी। अच्छा से। फास्ट काम करे पड़तै कियाकि ज्यादा छरगा है, कनि आटाके अथी वाला कच्ची वाला तऽ तुरंत भऽ जायत। हँ तऽ लिअ ने पहिले। एक बार जे ट्राई कऽ के देखियौ ने। यस करू। हँ, हँ, करू। कते गो गोल? हम तैयो से फास्ट काम करै छी। आ रुकू तऽ आब हम है सेंस लेबै, अधिक दियौ, आ देखियौ हम नचा दै छी। आब काम मतलब सक्सेसफुल बुझाइ है कनि, जिलेबी जकाँ बनतै। धाँय धाँय हम सीधे हाथ उठा के अथी करै छियै। यार तेल दिला देने छी हमरा, काम करे डर होइया। लाई वाला सेंस भऽ जायल। सक्सेसफुल करबा नहीं है भावे भूख कतऽ गेलै? ओकरा कनि एना अच्छा, ई- ढेकरी आबि। सुबह है, हमर टॉपिक के गड़बड़ाबै छै। आब देखियौ अपने। नहि देखै। केना करै छियै? छियै छियै अहाँ? अरे केहनो के खाय से मतलब है। ए, खाइत खाइत उगरबो करतै, फेर पूरा तऽ टूटे जेतै। नहि टूटतै। केहन चाहै छियै ओहन गोल। हँ। अच्छा, भाई ई तऽ एहने बनत, अब ओ केना करे से नहि पता। हाथ से छै ने, हाथ वाला, हाथे वाला हेतै ने। कनि लोक कनिए खेतै, लेकिन कनि पवित्र जी के दैयौ। की दिमाग लगा रहल छी, जो दोसर साइज लगा रहल छी। ई लागै छै कि कनि नहि नहि, छोड़ि दियौ, नहि कही। ई लागै छै कि सुलवाइ सुलवाइ।